आ हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए कनिया, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए आ सब दिन नवका नवका पकवान भेटैए हमरा सासुरमे। हे हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। आगरा आगे ई नहि कहि देबै, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइया, हमरा धोतिए में धीरे धीरे मैदान होइया। लियौ जीजाजी, लेकिन अहाँ बड़ा रंग रसिया छी। आ ये अहाँ जब बुढ़ारी में एते हमें रस भरल या तऽ जवानी में की केने होबै? जवानी में रस निकलबे नहि केलै, बुझलियै? आब बियाह भेलैए ने, अहाँ लग जे अबै छियै ने तऽ रस फूटि कऽ बाहर अबै। देखी जाओ। हमरा जे छै, जहिया सब एहि घरमे बियाह भेल, अहाँ बियाह कऽ कऽ एहि घरमे एलियै, अहाँके जे देखलहुँ ने, अपना कनिया दिस कम अहाँके अहुना दीदी छगुन्ता हमेशा लागल दीदी रहै। तऽ आब दीदीके तऽ उमर भऽ गेलै ने, बूढ़ भऽ गेलखिन ने की? आँय? किछो छेबे नहि करै अहाँके दीदीमे, बुझलियै ने? अहाँके व्यवहार कते चिकन छै। कोनो बात नहि छै जीजाजी, अहूँके निमाहैत रहब हम। हँ। हो। आ हम अपना घरवाला के करिया के ओकरो निमाहैत रहबै। छोड़ू ने ओकरा, निभाइयो नहि निभाइ, एकेटा बात हमरासँ खाली जे छै ने, अहाँ प्रेमसँ गप करैत रहू ने। खा खा खा। बाप रे बाप, जीजाजी अहाँ नहि रहती, लिअ कनि कनि। अहाँ जे अबै जाइत नहि रहितियै तऽ हमर मन एतऽ नहि रहतै, हम नहि रहै देती। कनिया, एकटा बात कहू? हँ। देखियौ, खराप नहि मानब। कहू। अहाँके घरवला तऽ करिया अछि। आँय, तऽ सुनै छियै जे कारी लोक जे होइ छै ने, तकरा अन्दरमे प्रेम नामके चीज नहि होइ छै। तऽ हमरा पूछऽके मतलब जे प्रेम करैया? करै छै, लेकिन प्राइवेट वाला प्रेम नहि करलक जीजाजी, सरकारिए वाला जकाँ। प्राइवेट वाला नहि करैया? खाली जहिया से हमरा पेट में धिया पुता भेलैया, तहिया से बेरी बेरी अहाँके बजबै छी। किया से जनै छी? किया? आ घर वाला के चेहरा नहि देखै छी अखन। मनसा से बतियाबो कैली तऽ नीक जकाँ नहि, किया कि कारी भऽ जेतै ने बच्चा सब। बाप रे। अहाँ तऽ गोर भूखा छी। हमहूँ सएह कहै लए छलहुँ। अहाँ देखियौ, कहै छी कि पेटमे जे जनानीके बच्चा रहै छै, तऽ घरमे देखै छियै बढ़िआँ फोटो सब लगेने रहै छै, जेहने तस्वीर देखलक ने तेहने बच्चा जनम। लोक फोटो लगबै छै आ हम अहाँके सर्वो सर्वा एतऽ बजा के राखै छियै, देखै छी। तऽ हम आबिए जाइ छी। तऽ? फोटो लग हमरा बुझल छै हमर कनिया की कहैत रहै छै। हँ, कहैत रहै छै कि ई कथी बात छै जे दौड़ दौड़ कऽ अहाँ जाइ छियै? तऽ हम कोनो बहाना बना देब। हमरा एक कखनो महींस के नाम कहि देबै, कखनो गाय के नाम कहि देबै, कखनो किछो कहि किछो दे। किछो के नाम कहि देबै। अरे, अहाँ जकाँ कोनो तरफर जनानी थोड़े छै। जे पढ़ा देलहुँ ने, से पढ़ि लेलहुँ। ठीके तऽ छी। खाउ खाउ। एकटा बात कहू? कहू ने। अहाँके आँखि जे अछि, आ अहाँके आँखि एक बेर जे एना कऽ देखै छियै ने, तऽ जेना लगैए कि कोइ तीर मारि देलक एहिठाम करेजामे, एकदम सब नीक नहि नीक। जीजाजी मत पूछू, बस में जे रहियै बैसल, कंडक्टरा जे अलै पाइ मांग, आ जहिना एना कह के हम उघार एना तकलियै से ओकरा भोर पता के मुताय लगलै डरे हमरा के देख के। हाँ, खा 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 खा। हम कहिए क्या मुतै छै ई? हाँ, सब पुछलकै की भेलो भाई, की भेलो भाई? कहलकै कि हिनकर आँख जे देखलियै ने से हमरा डरे बुझाय रहे, हमरा भेल आँख तरे रखने, ताहि दुआरे मुताय गेल। यानी अहाँके देख कऽ ओकर पेट्रोल के टंकी फाटि गेलै। बाप रे बाप। हमहूँ जे पहिल दिन अहाँके देखलहुँ, तऽ हम देखते अहूँके ठकमुर्गी नहि धने ने रहे। एकटा बात कहू? कहू ने। भगवानके जे छै ने, हम कखनो कखनो खूब शराप दै छियै। जा, किया? कहलियै, हे भगवान, हम एते सुन्नर, बूढ़ो भऽ गेल छी तऽ देखऽमे जे छै कोनो फिल्मके विलेनसँ कम बुझाइ छी? ना ना। चश्मा जे लगा लै छी तऽ कते चिकन लगै छै। तऽ? एते सुन्दरके हमरा कपारमे जे छै से ओहन कनिया दऽ देलक। आ ई करलुठवा जे छै हमर सार हमरा नसीब में बथा गेल जा दियौ जीजाजी केहनो छै कारी रहो खोनारी रहो हमर सैं छी ना शको करैया अहाँके घरवला हमर नहीं एक सार। दिन कहैत रहे जे जीजाजी से ओते सटो घटो किया केने रहै छै दीदी के तकलीफ होते हम कहलियै जीजाजी से कोनो फसल छी जे हँ। एना सफाई दऽ देली आ नहि नहि फसल थोड़े छी हम अहाँ हमरा हम एकटा अलग तरहके प्रेम छी प्रेम आँय, छी। अहाँके सुन्दरताके तारीफ हम करै छी हाँ। हमर सुन्दरताके तारीफ अहाँ करै छी हाँ। कहू तऽ अहाँ तऽ हमरा घर के टेबुल के गुलदस्ता छी जीजाजी जखन मन होइया तखन अहाँके बजा लै छी आ सजा लै छी नहि, हँ कहू। आ जखन चलि जाइ छी तऽ बुझै छी कि टनक में राख देली हँ तऽ खाउ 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 साँझमे कहै छी मनसाके जे जायब रहू माछ लऽ आयब आ तर तर के काँटा छोड़ा छोड़ा के अहाँके देब पूछू किया किया कियाकि मस्कूर में काँट जे गड़ि जायत अरे तऽ बाप। जबै तऽ दीदी पूछत इएह सब जे अहाँके अछि ने खूबी हाँ। इएह हमरा हमेशा सुतऽ नहि दैया भरि भरि राति बुझलियै ने हम जिंदगी खुला जियै छी एकटा बात कहू बुरा नहि मानब ने ना अहाँ जे जवान रहितियै जवान रहितियै तऽ अहाँ पर हम रजिस्ट्री कऽ सकै छलियै लेकिन बूढ़ छी तऽ डर होइए हमरो बड़ा अफसोस होइए हाँ। कोनो डॉक्टर एहन नहि छै जवान करऽ वाला जवान करऽ वाला हम तऽ कहै छी भालू से आइ एक बेर पछुआरा फुकवा ली हरदम काम काम के प्रेशर रहे है अगे हे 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 कनि खा दियौ ना देखी देखी कथी खा देते कथी खा देते उड़ा ये तऽ की भेलै खाइ छी तऽ अये घर वाला हम छियो क्यों अहीं छी ये जीजा भेलै ना है हाँ। जीजा भेलै तऽ की भेलै है जाओ है है जीजा जी जीजे जका रहो बुझलियै कि नहि अरे बा आ यहाँ के जीजा था नंदोसी हमर नहि भेलखिन तऽ नंदोसी भेलै तऽ नंदोसिए जका रखियो देखते एक साथ बैठ के ही ही कऽ के खाय कथी है यो आब लोग के साली रहै छै तऽ साली बैस के खुआबै आ छै तोरा नहि वएह दिन हम समझेने रहियो कि कनि साँठ गाँठ कनि हटि के रह है सुनू हम एकटा बात कहै छी सार छी अहाँ साँझ तऽ कथी करबै आइ एखन अहाँके बहुत दुनिया देखऽके अछि प्रेम जते अपना रिलेशन से खाउ ने प्रेम जीजाजी, जते खाउ ने, खाउ बनल ने। रहै देखी गए मंगिया आब ने प्रेम है ना तो जीजाजी। दीदी दीदी लग जा देखी खाउ, खाउ, देखी खाउ। गए मंगिया हमरा तऽ कहियो खिएला ने मुके कहियो खिएला ने ले मनसा ले खो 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 बाप रे खुआबे ही लाती सोचै छी खिया देबै तऽ मुँह मत करबै जीजा छै तऽ जीजा जकाँ रहू दीदी ओतऽ है अहाँ जे हियाँ हरदम रह जे किया नहि नहि हमरा एकटा कहू यदि अहाँके हमसब एक थारीमे खाइ छलियै अहाँके तकलीफ भेल तऽ अहूँ खाउ सार जीजा खाउ हम आ अहाँ दूगो खेबै तऽ थारी चलतै। दूगो थारी जे जूठ करै छी तऽ हमरा ने धोए पड़ै छै आँय? धोए के टेंशन हो कि हियाँ कुछ होए के टेंशन हमरा ए, होए के टेंशन की है, की होए के कथी- टेंशन कथी- अहाँ जाओ अहाँ जाओ हैं? नहीं तो हम फेर दीदी के कहता झाड़ुए झाड़े मारत बुझलिए कि नहीं हियाँ रहे के जरूरी नहीं यानी अहाँके अहाँके नेत में पाप घुसि गेल आ वएह बात है पाप- जीजाजी। पाप हे तो दिन रहते क हो पेन से दीनानाथ हे दिन क दीनानाथ कहता बुढ़ारी में सुंदर हम प्रेम जवानी के उमेर के हैं? जाओ हाँ हम ना देख आई माछ लबियो जीजाजी खा के बिहान देती तोरा किया नहीं निकलत तू हाँ। तोरा किया नहीं निकलत तू आ माछ एगो तो टेंगरा पोठिया कभी से दानिए नहीं देबो जाओ वहाँ ना जीजाजी रहू निकलो यहाँ। ना रहू लेकिन हमरा पर बड़का अफजस लगा देलक हाँ, हाँ। बुझलियै ना आ हमरा अहाँ- धन पर जे अहाँ हक जमाबे के कोशिश कर छी बड़ नीक बड़ नीक कोन धन पर कोन बाप धन रे पर बाप हाँ? तोरा किया नहीं निकलत गे मुंह में हंस हंस के खिया जी आज के बाद हम अहाँके घर में जीजाजी, पैर नहीं देब अहाँ बुरा नहीं किया दियौ। मानै छी? हाँ, नहीं, नहीं दियौ। हमरा कैरेक्टर पर अहाँ दाग इधर ला लगा देब। हो गया इधर ला जीजाजी अहाँ चलि जेबै तऽ हम केना खाना उना खेबै असगर हमरा आदत भऽ गेल इहा से फोन से गप ई करै से हम छह। हम छियौ हैं अहाँ तऽ भरि दिन काज पर रहै छी हमर मन तऽ इएह बहलबैत रहै छथिन हां ई गुड़िया गुड्डा है जकरा जोरे खेलैत रहै छी अहाँ दुनू आदमी सुखी रहू फोन से गप करैत रहब बुझलियै ना जहिया आयब ना तऽ दीदी के साथे लऽ के एबै एक दू दिन रहब निकलि जायब महीनो महीनो भरि रात दुइये महीना पर एके महीना पर आबे देलक। जीजाजी देख, गए मगिया। जाते जाते एक बेर खा ली कोच दी कोच दी आब लेकिन ई थालियो लिया लो जाओ खाइते चल जा लिया लिया पकड़ो निकलो निकलो जीजा छथि कथी छथि